लेट भऽ गेल। ससुरारिमे एते लेटसँ लोक चाय पान करतै तऽ भेल, आ सासुर आयल छी, कनिका हँसी मजाक भऽ जेतै, ओ ने बढ़िआँ बात भेलै। आउ ने, जाउ ने करब यारती घरवाली के, ताक पारत काजल मुँह साली के। चाय लिअ। चाय तऽ पीबे करबै, पहिले यहाँ एगो बात कहू तऽ। बैठू ना, बैठू ना यहाँ। कथी भेल? अहाँ चलते हम ओते दूर से एली, अहाँके दीदियो अली। तऽ आब अहाँ जे हमरा जरे नहि बतियेबै तऽ केना होतै? एगो घीचे सिक्का आयल। कथी? साइर संगे संग सरहज यौ ऐ सकरब आब कहिया साला भुकतै वहिना जेना रस। लवली, कतऽ गेली? कथी होइया तऽ? चाय देलियै। हाँ तऽ चाय देल जो ने, घरमे काम हो जो। कैला भगा दै छियै? अहूँ आउ ने लवली, बैठू ने। ई तऽ ओ अपन काम करते कि अहाँ जरे बैसल रहते जखन तक? तऽ जीजा जरे मजाक नहि होतै तऽ केना होतै? गीत सुनने छही, हमरी बीबी रसगुल्ला साली साली ह जलेबी। मान अखन तऽ आइले छियै तऽ 2 दिन रहबै ने तऽ अपन बात कऽ लेब ने। हम जाइ छी कनि ओहि काकी। देखी, हमरा हंसी मजाक जे रोकि देबे तऽ हमरा नहि बर्दाश्त। तऽ हम कहाँ कहै छी नहि रोके ला, करू ने। तऽ ओकर काम है कनि कि हम कनि कलकतिया वाली काकी जे भेंट के आबै छी। एते जो। बहुते दिन भऽ गेलै, बड़ याद अबै हमरा। लवली ये इहो बड़ लजा, बियाह दान होते केना घर बास करते की जाने गेलिए। ये लवली। आय। ये ने बैठू। आब कथी भेलै? अइया अहाँ मजाको नहि करै छियै। लिअ, हमरे देह यहाँ पकड़ू, हमरा नहि लाज धार। हम कहै छी आब ने बैठू ने तऽ झमकारै छी। घर में भैया सब है, दीदी है, कथी कहते? देख लेते तऽ कहत तू हियाँ। क्या तो या गए गए जीजा साली के ककरा ने मजाक होई है? तऽ मजाक होइया, तू पकड़ ले छो तऽ केकरा नीक लगतै? या ना बैठ न। के मान के। तोरा हम अपना घरे लऽ जायब, बुझला? हाँ। आ तू हमरा घरे रही है। हाँ। आ दुनू गोरा मजाक करब। हमरा मजाक में बड़ तोहर दीदी है ना, एको रति नीमन हर हमर एक दीदी बड़ नीक है, हम कहि देलियै। तऽ हमरा से मजाक कहाँ करी? आ घर वाली से मजाक कैल होई है? देखो तो कति चिकन नाक में का है। ओ कान में का है? हमरा लो जी चांद के जी होय से पिछड़ जाई। हाँ। आ नाक ने का सोना के है? हाँ, सोना के। अहाँके नाक हबे कि न? हाँ। एकदम गहुमन साफ जकाँ बुझाइए। तू हमर बड़ाई कर छी कि बुराई कर छ? तऽ बड़ाइए करतै कि कथी बात? देखी तऽ हाथ के दिया के कते चिकन लगैए। देखी तऽ हाथ दे दे भैया जी छोट की बहिनिया के, कथी चिकन। छोड़ा ना। ओ नकला करै छी। ए, कथी कर छी? अंदर जो। बड़का भैया, अहूँ बड़ बजै छी। आ मजमान, सम्हर के रहू, बुझलिए ने? जा कहाँ कुछो के लिए या भैया ई कथी सोच लेलखिन तोरी के? इहो भैया के बुद्धि ज्ञान कतऽ है कि जान गेलिए। अपना तऽ बियाह नहि भेल है जे सारि संगे केहन मजाक होइए से तऽ बुझे है नहि। ई जाने ई मौगी आवाज केहन है, जतन ततन खाली मजाके करैत रहल। जहन मजाक करे वाला है तेहन करबे नहीं करल, आ जहन बुझला आदमी निकलत है तेहन मजाक करे के शुरुआत कर देलक। दिमागे नहीं घर में रहे। कतऽ जाइ छौ भैया? ए, तो एको दिमाग न मजबानी केना तब जाइ छियै? कथी भेलै से? बीचे दुहार में मजाक करे है, एको दी ठीक लगता है? ओ ओहने करे है, जीजा साली में चले है ना। तब पकड़ धकड़ के चले है भैया के गाड़ी में। कहाँ कोई देखै छियो ना पकड़ के? चल तो देखिए अभी। अखन? हाँ, चल ना। चल तो देखै छी, चल तो, चल तो। आइ तऽ कनका मजाके करल के कथी बड़का बात भऽ गेलै? तो ओना मजाक करता है। तो की जाने गेलियै ओकरो की दिमाग है। लवली। हर चले ले। गेट खोलू ना। हम नहीं खोलबो गेट। कते दिन पर आयल छी, कनि गेट खोलब तऽ की भऽ जायत? नहीं, नहीं खोलबो। खोलू ना यार। हम नहीं खोलबो। बहुते दिन पर आयल छी अहाँ से बात करऽ ला। तोरे जो केने तो मजाक करे तो देह छू के कम मजाक भेलै या। अच्छा, आब नहीं करबा। अजीब लगतै ओना में। आब नहीं करबा यार, गेट खोल ना। हाँ तो खोल दै छी तोरा। हमरा से डराइ छै? तऽ कथी? साली छै तै ने मजाक कऽ दै छियै। ओहन बैठ। कम मजाक देखो। बैठ। फेर? अच्छा चलू, बैठू बैठू। हमरा से केना डराइ छियै? साली छै तऽ नहि मजाक करतै तऽ केना तऽ करतै? ओना मजाक ने नहि नीक लगैत रहो। एगो गीत छै, सुनने? कथी? आ हमर बौआ के मौसी हं, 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 हमर बौआ के मौसी हीरोइन छै हमर बौआ के हमर बौआ नहीं कही हमर बेटा के मौसी कही तऽ बात भेलै बराबर हाँ बेटा भेलै बौआ तऽ अहाँ हीरोइन छियै ने की पता हे मन करैया कथी अहाँ केना दिन कर रहल छी मजाको नहि अहाँ मजाक बुझै छी गैला डरा छी या नहि आउ ओ ने ओना नहीं करे ना देखी तऽ गोर लटका कऽ बैठू ने या कैला ओहने बैठबै देखी तऽ गोर लटका हम कऽ बताई ठीक छै ओना नहीं ओना कैला कऽ देखी तऽ मजाक नहि कर हम चलि जेबै तऽ हम नहि रहब तऽ कहि दै छियै हाँ त दीदी रहते ना तऽ दीदी कैला रहबै दीदी के लए कऽ चलि जाइत रहबै हमरा लग बैठमे तऽ कथी के लाज होइया ना तू ओना नहीं कर देखू हम खराब आदमी नहि छी मात्र मजाक हमरा करके बड़ मन लगैया तऽ ओहि बातमे अहाँ जे ओना करबै तऽ भेलै गोर लटका कऽ बैठू ने ई कतेमे देलै कपड़ा कतनो में दल के तोरा कते जाइ छै जा न तू केना डर हे जे से एके बेर भऽ गई हे डर होइया अहाँके हाँ त कह डर नहीं होती तोरा बैठू ने ये टांग लटका कऽ यौ ये नहीं आउ ना केना कर छी दिमाग है वो के तऽ यहाँ के के मार ये पागल हो गेल छै आइ भाई हम का कुछो करै छलियै मजाक करै छियै तऽ मजाक मजाक गंदा ये गंदा मार मजाक के करी मार। मजाक कोना होइए आइ उ एकटा लड़की से गे तोरा तभी हम कहलियो तऽ तू नहि मानै छली देखली ने एकर नियत खराब छै ने कत्ता से ना भऽ गेल हमरा तऽ कुछ नहीं पूरा आइ हम कथी करिए गे बहिन गे गे बहिन गे हम ओकरा कुछो नहि कैलियै हम मजाक करै छलियै गप हाँ, ई मजाक है हम सब जे देख लिया अपन आँख से उ मजाक है आइ ना, अहाँके कनको बुद्धि नहीं है एकटा बाप रे। लड़की साथे बियाह भऽ के ओना करै छियै ओ पूछी ओकरा से जब ओकरा कुछो करे तो हे भगवान हमरा कोरी फुटा दे कथी गेल गे गई तऽ ना जखनी तखनी खाली देह में सटबी केने दुन करी ते दुआरे हम कहलू आये देह में छू के मजाक होइए तऽ आइ दे मैंने हम छलियै कहे जे कते बे ओढ़नी देलक हम ताहि दुआरे अपने डरा के भऽ गई ना रे लगे पजिया पजिया के मजाक करे है आइ दिन से गलती भऽ गेलै आब टोकबे नहि करबै हम तऽ कहली भैया हमरा ओने झूठे फूसे कहै है ई तऽ सच के एकदम नियत खराब नियत खराब छोड़बे ना एकरा सुन न पर तू तऽ हाइपर भऽ जाइ छै सीधे कथी ओकर नियत खराब नहीं ओकर चाल खराब है खाली चिपका आबैत रहे जब भी तभी आर कुछो नहीं तऽ तू चिचियेली केला कही तऽ उ छू छा करै छलै ताहि दुआरे हम चिपके अथी चिचियेलियै ग हमरा कुछो नहीं केलकै ग ऐ गे तोरा हम कथी खराब आदमी बुझाइ छियौ गै कनिका छोट है साली है कनिका मजाक कऽ लेलियै ससुरारि लोग जाइ है मजाक करऽ ला ओहिके लागी तो हमरा फंसाबै छै नहि फसाबै नहि छियै आये तऽ मजाक लिमिट में होइए कि पछिया पछिया के होइए छोट मे छलैया देह पर चरपैत पौना ई ले पौना उ ले तऽ हम तऽ कहलियै जे धिया पुता है हम की जाने गेलियै तऽ आब उ धिया पुता नहि है ने उ बड़का भऽ गेलै मजाक मजाक जका होए आ तोरा बहिन जरा मजाक करे तोरा बहिन के निमन लगता हम नहि बुझलियै भैया हमरा माफ कऽ दू ले तो रहबे कि जाइबे रहबै ना ले हम जाइ छियै परसू चलि एबो नहीं जीजा केला जब रह ना तऽ फेर हमरा मजाक नहि करबो तोरा से गलती भऽ गेल नहीं तो देखो मुंह से मजाक कर है ना छू छा कर छै तऽ हमरा लाज लगे नहीं नीक लगैया हमरा तऽ ताहि दुआरे कहलियै रहू अहाँ बुझलियै मजाक के मजाक जकाँ करू एना हाँ। छूछा नहि करू आ रहू ओ तऽ बुझलियै ना चल ता ठीक है चल ओ बा ओ बा अहूँ सबके कहि दै छी मजाक मजाक जकाँ करऽके चाही आ धाँइ दबर ककरो लटकि कऽ मजाक करबै ककरो छटकि कऽ मजाक करबै ओ बढ़िआँ नहि हइ अखनी तऽ हम अपना घरे वाली सङ्गे मारि खेलियै लेकिन अहाँ सब सब सङ्गे मारि खायब ताहि दुआरे एना नहि करब हूँ इम्हर आउ ने गोर लागै छी दीदी बहिन भाई भतीज सबके हाँ ये केकरा से बतियाइ छी गाय आय केकरा से बतियाइ छै कनी दीदी बहिन दाइ से बतियाइ छलियै प्रणाम करै छी गोर लागै छी हमहूँ से पिफियो अबै पिपियो अबै है कथी खाइ छ तू सब बैठ के नहि कुछो कनिका कहलियै बतिया लिअ कहलियै कि हमरा सबके वीडियो केहन लागे अहाँ सबके अहाँ सब कमेंट करब आ कोनो एहन सलाह सुझाव जे हेतै दीदी बहिन दाइ बहिन के तऽ हमरा सबके कमेंट में लिखब कि हाँ फूला देवी एना भेलै हाँ लडुआ एना भेलै पीपी एना भेलै हाँ हाँ या हमरा बारेमे जे कहब तऽ हम अपना जनतबे तऽ हम सब निमने निमने काम करै छी घास कटै छी माल जालके खियाबै छी हाँ। आब अहाँ कहबै माल जालके नहि खियाउ घास नहि काटू तऽ नहि कटबै तऽ सुझाव सलाह तऽ मर बनबे करै है। हाँ। आ यदि ई वीडियो जे देखलियै यऽ एहिसँ पहिने जे देखलियै ओ केहन लागल? हाँ, नीक लागल तऽ हमरा सबके चैनल है, ओकरा लाइक करब आ कमेंटो कऽ देब आ वीडियो के शेयर सेहो करब। हाँ, आ सब्सक्राइब केनाइ नहि बिसरबै दीदी। हाँ। आ बेल घंटी के जरूर दबा देब। हाँ, ओकरो घंटी के दबा देब। जेना हम सब मिल कऽ काम करै छी तहिना अहाँ सब मिल कऽ हमरा सबके वीडियो देखू हाँ। आ शेयर करू। हाँ, आ हँसित रहू आ गोर सबके लगी। हँसाबित रहू। गोर गोर लागै लागै छी, प्रणाम करै छी।